गेलै। एक राति एकटा कोनो काम करैत रहबै ने, एतऽ कोनो से कहतै खाय लए लाबऽ, खाय लए लाबऽ, खाय लए लाबऽ। भूख से तऽ जेना लगै छै पेटमे रही लगले रहै छै। आ जब हम काटि कऽ देलियै खाय लए तऽ कतऽ गेल छै, नहि गेल छै, तकर ठान जे भात सड़ा कऽ पानि भए गेलै। तकर कखन एतै, नहि एतै। ए लऽ ने, कनि खा लै छियै हम। चलि एलियै? हँ। आ बाबू कतऽ गेल? बाबू के जिम्मेवारी छै हमरा, कतौ गेलै। लऽ ने पहिले, हम खायब। बाबू खातिर खाना परस के जे राखलू, भात दए कऽ घोंघी देना छी खाय लए। हेतै। देखू तऽ। से नहि, लऽ ने, हम एहिमे खा लै छियै, बुढ़वा के हम दोसरो मे दए देबै। भात सड़ा के पानि भेल, अखनिये काटलियै। जाउ ओकरा पानि- हम हाथ धोइ के आबै छी तुरंत। पानि नहि यौ, पानि नहि यौ। ए डोल में पानि छै दे। पानि नहि यौ। आनै छी ओहि बाटी में, सबटा लए कऽ खा लेब। बुढ़वा एतै तऽ बाद में देबै ओकरा खाय लए। बुढ़वा के ओहि एकटा सब काम दिना रहै एना छै। करै छै। जै सब दिना- दिन खाना बना दै छै, काटि कऽ दए दै छै। जै दिना एक राति चहट कर रहै छै, तै दिना बुढ़वा तऽ सवेरे से जी चटपट करैत रहै छै, हम खेबै तऽ हम खेबै, आ मांगि लै छै आ चलि जाइ छै बेन परसै लए। खाउ अहाँ। कते दिन से तरसै छलियै, कहलियै घोंघीके तरकारी खायब, घोंघी दे ने। सुनू ने, एक दो पानि आनि कऽ एहिठमा राखि देबै। हँ, राख। जते मोन हैत ने तते पी लेब। गलास छै ने ओहिमे? बाप रे, गीला ओतऽ देने छी, टिफिन बाटी नहि देखै छै, ओ धए लेबै ओहिमे। गलास एकटा दियौ ने, गलास, गलास। आब गिलास के तऽ रखने छी, बुझै आइ नहि। मन पसंद सब्जी बनेलियै, लेकिन लेकिन हमर यहाँ बहुत बड खैया दिन से बाद राखै। बनेलियै ई। मोल लेलियै। हाँ। तब कतऽ जतियै मारै लए पोखरि मे ने? नहि। बाबू, कते महग छै थाइ से। केना? 100 रुपया किलो देलकै। 100 के दोबर के देलक। 100 के दोबरे देलकै। 100 रुपया कहबे करै छै। बुढ़वा बहुत के, बुढ़वा के नहि कहब चाउर के लेलकै, नहि तऽ ओ तऽ धरैये ने छुटतै। अच्छा, हमरा हमरा खा जे जी से हर हर पानि छोड़ै। तऽ आओर मांगब तऽ आओर देब। हेतै, हेतै। कनिये बुढ़वा लए राखि देबै। बुढ़वा के तऽ सब ना खाइते रहै छै। बुढ़वा केहन गेलै, बूढ़ भए जब गेलै, पानि- तैयो कंठी नहि लै छै। पानि नहि आबि संझियो के पानि लेतै तऽ नीको हेतै ओकरा। अरे बाप रे बाप रे बाप रे, दाग नहि जाइ छै ओकर। पानि ला रे। आह, बाप रे बाप, हो बाप, ई सब्जी बनेने छै कि कोन करै छै? हो बाप, गोटी से जेना तो मारिए एक घंटा। बहुते कसी गरा लागि गेल, हुसकी उठैया। पानि लो, पानि लो। बाप रे बाप। बाप रे। तखन से हम कहै छियै कथी भेलै, नहि भेलै, हम तऽ गिलासे ताकल गेल रहियै आ सोन भेटै छलै। लो जर्सीना। दै छी, ओते हड़बड़ करबै तुरन्ते? कनि दमो साधू। केना भात कड़ा भए गेल छै से आइ। बड़ा सुंदर जाम। खाय लए कनि टेस्टी बनलियै ने, लगै छै आइ एकोटा मे रहतै तऽ असगरे ने सुनै। बाप रे, बनल यऽ, बाते छोड़ि दियौ। बुझि की पड़ै छै? हँ। ओते ओते कर लै छै तऽ। करबे ने छै, लेकिन मजा आबै छै, मजा छै खायमे। गो बाप गो, गो बा गो, गो दिया ला रही है। गो बाबू गो, छोड़बै नहीं है हम, जाना है नहीं, छोड़बै जानिए। कते दिन में बैठले। की कहबै छी, करू लगतै, छोड़ देते हैं, छोड़बो सारा बाप के तो जान छोड़बे ने करबै जा। हाँ, कोना कर हाँ कजिया राम खाना ने रे। कथी कहै छै बाबू, चलि एलै? तोरा के की भेलै, कांदै छी की भेलै? केहन गेलै, खाइतो बोलाउ कानै। आ हे वो पीढ़िया लावा रे, तोरी के की भेलै, के कथी ले कांदै छी रे? देखी तऽ नाको पोछै छै या। तखन से भात काटना काटना पानि भए गेलै, लहर पर खाय लए उपरि गेलै। अरे तोरी के हे रे, अस्थिर से खोल कहियो बाप जरम देखलो नहि छी रे, कांदै छी कथी ले? नहीं कुछ भेलै गो बा गो। साउस ताउस मरलो रे तऽ की भेल रे? अखनी तोहर कोन उमेर भेलै रे, धिया पुता हेबे नहि करतै, ताहि खातिर लोग एते कानते रे। देखी रे, अखनी खेलाइ खाइके समय छै, अखनी खाउ के खेला ने दुनू प्राणी। हकन बिकन काने छै जखनी आबै छै तखनी अरे दे बापा खाइत कला ओहन काम सब नाक पहिले झाड़ि लै छै रोज आधा गिरबै छी भातमे लड़हा तड़हा जकाँ खाइ छी। की भेलौ कथी लए कानै छी? आँखि से हर हर लोर जाइ छै छोलाके देखी। गोपा रे बजै तऽ छी तू कुछो ने यार दूध हेगो बाप हेगो माय करै छी भेलौ की? नहि कुछो भेलै गो। ससुर ससुर के कुछो भेलौ रे? नहि गो, नहि कुछो भेलै गो। तऽ की भेलै? कनिया कुछो कहल गो? नहि गो बाप, क्या ने देनी छल सक। रे तऽ खा ने देखी केना केना चोटै छै। लागने एकटा सुइया नेने कनिए करू लगै छै। करू लगै छै? हँ। ओहन के कहलियै जे चिकना दिह मरचाइ कम दिह सुइया की करबी? बाहर करू तेल दए कऽ बुझना छै बैठ गेल छै गुदा। माने पजरा पकड़ि लेने छै? हँ, खैचले ने जाइ छै। आर हँ तऽ जोर से चोटी ने रे। देखी तऽ आब सिया छै खाइत खाइत या कहूँ लोक खेलक है। देखी नहि बड़ी बिदरी चंडाल छै, बिदरी कठोर छै। मतलब सीधा नहि देने छै? सीझल छै, खाय लए तऽ बड़ी मजा छै, बाते छोड़ि दै एते बनल तऽ कहियो खेने नहि रहियै। सुइया नहि छै, सुइया दोकान पर जा पड़तै तब ओहिना फोड़ि फाड़ि कऽ खा लेले रे। ओहि के कते तऽ खा गेलियै हड्डी गोडी सब जोन झाड़ुए मे से एकटा करची नेना ने आगू। हे तेरी का झाड़ू गोहाली तोहाली खनै छै। खनै छै की हेतै? पोछि पाछि कऽ धोइ लेबै ओकरा लनिया नहि छै छोड़ै वाला। हसन कानै छै गोंगी खाइ छै एकदम से छोड़ै नहि छै। नाक से भीने आँखि से भीने एकदम से लोर पोटा जाइ छै। जोत गो अथी तऽ पकड़ ने ओते डबल मुँह छौ रे। एक कर भात लै छै एक कर पानि लै छै। देखी तऽ कहियो बात जन्म भेट नहि छौ जन्म मरै छै। करची दह ने एकटा खर्रा टुकड़ी छौड़ा नहि निकलै छै ओहिमे सँ। ना ना आब तऽ तोरे खातिर कहलियै बना दही कनिये तऽ छलैया। ओ बाबू तो से देला रे एगो। छोड़ दे दही खाइ लए। छोड़बै केना गे? तऽ फेर कहै छी बाहरे या छोड़बो नहि करबही तऽ केना करबही? मरचाइ कर देखी ने देह हाथमे सब ठेल लगेलकै नटा पटा। छोड़े वाला छै। कथी कहै छै बाबू? एकटा करची दह ने चोखा ओहिसँ कहै जे निकलै नहि छै। ओकरा सुर कहै छै कि कटकी लए कऽ छोड़बै छै। सुरे कतऽ जे बाबू खाइ के गेलै। देखी तऽ कते घैचै छी। हैया लेतै लए कऽ हेतै छोड़ा। एहि लए कऽ हेतै रे देखै लए कऽ। यहाँ बैठलो ए यहाँ बैठलो चल दे। अपन आनि दे। पढ़िए पढ़िए क्या लै छियै? ए डॉक्टर में कर जा बाबू इधर नहीं से छोड़ते बाबा लगे छै एकरा चोहे कि नहीं लेते उ। अपना बाप के नहीं हम हैया छोड़ ई दै। लेते ई ऐसे तऽ हेतै। एहि लए कऽ हेतै। हाँ रह। आइ दिन से नहि रहल यहाँ गोंगी तोंगी। एगो बा भांगी के तऽ मुंह में लगे तऽ छोड़े एगो नहि बाबू छै। गो एगो घैच नहि जेना हमरो घैच छै ओ नहि। लए कऽ सटि जाइ छै। हम घैचै छियै गोंगी के गोंगी घैचै छै हमरा। हम घैचै छियै गोंगी के गोंगी घैचै छै। आइ दिन से यह सब्जी छोड़ा बाबू आइ दिन से एबो करते तऽ हम नहि किनबै। नहि छै यहाँ खाइ लए ओ छोड़े नहि छै ओतऽ आँखि से लोर गिरे छै। कते खेलकै से देखते तऽ एक अथी खेलकै बाटी बाप रे, खेलकै ओ आ तैयो ओकरा नहि अथी मन भरै। गौ छोड़ैये वाला नहि छै बड़ी सोदगर लगै छै। आ तऽ काल्हि से नहि बनतौ। हर हर गाम नहि काल्हि होइए तरकारी बना काल्हि होइए। कानै छी हर भी कानै छै तऽ कानै छै खाइ तऽ छियै ने। बाबू कानबो जे कर जाइ छै लोरो गिरे छै भाते मे आ सुहो नहि छोड़ै छै। मला ई सबटा तू ही घैच लिही रे। देखी ने केना केना करै छै। जोर से मार ना। देखी हाँ ये लो ये लो। मुँह पर बाप रे ठोर सो जे लहरै या दादिया ये लाल बाप। टट भए गेल छै। छोड़ दे दही आब ओ फेर तोरे के ना छोड़ देबै। आबो ने तोरे के ना छोड़ल छोड़ जाइ देबै। गमे जी छोड़ देतै तऽ हम खेबै। तऽ उ जकरा भीड़ छोड़ देतै पड़तै, बाबू खा देतै खेला के बाद ठोर लहरतै ना। अरे तोर कते कते मारै छै कहियो जना बाबू तू खा ले हम जाइ तो बाबू कतऽ ए जाइ सुनू ना तऽ बैठो आर भात दे भए गेल। रे आइ घुमऽ पड़तौ रे। बाबू कनि पड़ा बस गो। ए अरे तोरी के अरे नहीं खेबही तैयो नहि हेतै। खत्म से खत्म भए गेलै। आ दे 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 ना। कहैत रहै छै ई सब नहि ले अंगना घर में। नहीं नहीं, गोही ई तरकारी जे छोड़े वाला ए टेढ़ी वाली कोना छियै? कथी कहै छियै? 5-7 दिन लगातार हमरा या किया तो बड़ी रस भेल, करिए न हमरा लगे। पुता तऽ एकोटा घिचाइ नहि छै, अहाँ पुता तऽ ओते सुरकि लेलियै। बहुत घिचलियै, बड जोर केलियै, देख नी फक फक करिए सुन भए गेलै खैचैत खैचैत हमरा। लेकिन खाय में बड़ी सुअदगर यऽ, बुझलियै, बड़ी स्वादिष्ट ले बनी। जो- जो- जो बना, जो- जो। कथी करबै? अच्छा कुछ नहीं राख अंगना में, गंगी ही खाता और कहियो खाना चलिए।